के जे खर्चा भेल तऽ बहू के सिनेमा देखबै लऽ जाइ छलियै, पार्लर लऽ जाइ छलियै, सास तऽ ससुर हम लेल कुछो मिठाइ करै छी लऽ जाइ अहाँ से की छलियै। मतलब आँय? ताहिमे खर्चा भेल आ ताहिमे खर्चा भेल, ताहि लेल अहाँ जमीन हँ तऽ बेचबै? बेचबे करबै। हँ? हम खरीद लेबै बाद। एक धूर तऽ देबे नहि करब, एक धूर तऽ बाँटबे नहि करब। नहि, बुढ़बा के धन माने अहाँ रखबै। हे कथी बुढ़बा, बुझि गेलियै, आँय? अहाँ तऽ एक नंबर के चालू छी। हम्म। अहाँ बुढ़बा कथी? हँ तऽ नहि करै। बुढ़बा हँ तऽ जायब। हम सब। हँ तऽ 10 गो लोक के कहब ने तऽ अपने कहियौ थू ने थू 10 गो करत। लोक, 10 गो लोक अहाँके थूक फेकत। हमरा अहाँ जे कऽ रहल यऽ जे हम जमीन बेचब, जमीन बेचब, तऽ तेँ ने अखन नहि बाँटल गेलै, नहि किछु भेलै, आ ई नाटक कऽ रहल यऽ। अपने हमरा कहि कऽ गेल हँ, गाल मुँह फुला कऽ अथी कऽ कऽ ओकरा जे जे बहु सिखबै छै से से ओ करै छै। हँ तऽ ठीक छै, आबै छै तऽ हम कहि दै छियै कोन चीजके बँटवारा नहि हेतै से। ठीक छै, बँटवारा करतै। कतेक बँटवारा हेतै? कहलियै भैया कि कहलियै आँय? नहि हैत किछोके बँटवारा, बुझलहुँ ने? नहि, अहाँके सब चक्कर में माने हम बैठल रहब। अहाँके जे जे बहु सिखबैया, जे जे सास ससुर सिखबैया, से जे करै छी एहिमे कथी बहु से नहि सिखबैया? चलै वाला यऽ। कथी सास ससुर बुझलहुँ? सिखबैया? हँ। माने हमरा कर्जा भऽ गेल तऽ हम नहि अथी करब? तऽ कर्जा जे भऽ गेल अहाँके, की केलियै कर्जा यौ? सास ससुरके देलियै ताहिमे कर्जा भऽ गेल, ताहि लेल अहाँके दी जमीन बेच कऽ? कोनो तरह से हम अपन अपन नहि हिस्सा बेचब, अहाँके सएह नहि ने हिस्सा तऽ बेचै छी। कथीके हिस्सा? कतऽसँ हिस्सा? नहि, हमर से हक कहू ने। नहि है। कथीके हिस्सा से कहू? की देने छियै? रुपैआ पैसा देने छियै? खरीदने छियै? आ माय मरल, बाप मरल, ओकरामे क्रियाकर्म जे हँ, लागल नहि देलहुँ छलै, हँ, नहि से देलहुँ। हमर घरवला करता? हिस्सा लेल नहि, अहाँ एबै? नहि, हमर हक हँ? नहि है। अहाँ सब चाहै छी कि हम तऽ हमरो तभियो राखि लेबै। हक ओ आदमी लै छै जे सब चीजमे हिस्सा दै छै। माय मरल, बाप मरल, ताहिमे जे सूद श्राद्धमे जे पैसा खर्चा भेलै से दियौ ने जोड़ि कऽ पहिले। नहि। दियौ ने। हँ तऽ कुछो नहि जानै छियै। तऽ अहाँ अपना हँ, तऽ अपना कहियौ। किछो नहि जानै छियै। लै बेरमे सब चीज जानै छियै। हँ, अहाँ की ओहिमे बड़ खेलल छियै? हँ, आ तऽ हमसब मूर्ख छियै? भैया के कहियौ, हम नहि कुछो बुझै छी। हँ। हँ। तऽ भैया कहलियै, भैया एक बीतो नहि देत बाँटि कऽ। नहि, अहाँ एक बीतो कथी नहि देत हमर बाँटि। माने हमर हक नहि देबै? कथी कहक अहाँके माने से हमर कहू ने। कर्जा भेलै, हम नहि सक- कथी कहक? हँ, कर्जा जे भेल, अपना बहुमे खर्चा केलियै, बहुके ऐसो आरामसँ सिनेमा सिनेमा खर्चा भेल तऽ बहुके सिनेमा देखबै लऽ जाइ छलियै, पार्लर लऽ जाइ छलियै, सास तऽ ससुर हम लेल कुछो मिठाइ करै छी, लऽ जाइ अहाँ से की छलियै। मतलब, आँय? ताहिमे खर्चा भेल आ ताहिमे खर्चा भेल, ताहि लेल अहाँ जमीन हँ तऽ बेचबै? बेचबे करबै। हँ? हम खरीद लेबै बाद। एक धूर तऽ देबे नहि करब, एक धूर तऽ बाँटबे नहि करब। नहि, बुढ़बा के धन माने अहाँ हँ, रखबै। हे कथी बुझि बुढ़बा, गेलियै, आँय? अहाँ तऽ एक नंबर के चालू छी। हम्म। अहाँ बुढ़बा कथी? हँ तऽ नहि करै। बुढ़बा हँ तऽ तऽ जायब। हम सब। हँ तऽ 10 गो लोक के कहब ने तऽ अपने कहियौ थू ने। थू 10 गो करत। लोक, 10 गो लोक अहाँके थूक फेकत। हमरा अहाँ कथी बहु थूकबै? बड़ थूक फेकत। हम बुझलहुँ? बेमानी करै छी, आँय? हँ, अहाँ नहि बेमानी करै छी। हँ, माय बाप अहूँके जन्मेने छल ने, तऽ दियौ ने माय बापके हिस्सा। हँ? हँ, नहि देब। ओहि टाइम, ओहि टाइम नहि। ओहि टाइम ने छलियै यौ, आब तऽ नहि ने छियै। हँ, तऽ आब तऽ हमर- नहि ने हँ, तऽ छियै। हमर हक तऽ आब दियौ ने। आब की भऽ गेल? हँ? कथी नहि भऽ गेल, आँय? कथी भऽ गेल? हिस्सा लेती। अपन कथी? अपन हक मांगे मांगे छी तऽ बेजाय। एगो सुइया के हिस्सा तऽ देबे नहि करब। हँ तऽ देखियौ सुइया केना के नहि हिस्सा। 10 गो लोक के जाइ छै अहाँ कहले जहन मुखिया 50 सरपंच के कथी अरे नहि। मुखिया के सरपंच जेकरा जाके मरला है हँ। बाप माय के हुए, मतलब सास ससुर के हुए, शहर के हँ, हुए, देखियौ जेकरा केना तेकरा नहि बजाय केना नहि जाइ एगो छै। अथी तऽ हँ, बटबे देखियौ नहि केना करब। नहि हँ, देखियौ जाइ ने। छै कहले हँ, देख लिअ। बहुत हो गेल। बहुते भऽ गेल।